एकरा चक्करमे हम कुमार छी। घटकैती पर घटकैती आबै है, लेकिन ई कहे आइ कहै छी तऽ काल्हि कहै छी, खेप खेपा खेप खेपा करवा रहल है। अभी तक एलै हन? आँय बताब, कते देर से इंतजार। मैंने प्यार तुम्ही से किया है, मैंने दिल तो तुम्ही को दिया है। ओहो हो, ये चाहे दुनिया जो हो जाए, कि दुनिया से अब न डरूं, तुम्ही से मैं प्यार करूं। बस कि बस दुनिया से इएह अब न इएह चाहै छै कि दुनिया से नहि डरैके है, बुझलियै? जे करै छी जल्दी क्लियर कट करू, किएक हमरा जे है ने दबाव घर से भेट रहल है, बुझलियै? कथीके अब भी देखियौ, अब भी हमर दिल धक धक करै छलै, अहाँ जे ई कहि देलियै हन, देखियौ शान्ति भेट गेलै हन, जेना बुझाइ कि आब दुनियादारी भाड़मे गेलै, बुझलियै? किएक हँ देखियौ, एक सप्ताह पहिले घटकैती आयल छलै, से तऽ अहाँके हम कहनी रही फोन पर। पता आ ओकरा हम मना कऽ देलियै, बुझलियै? तऽ देखियौ, चाहे घटक आबै घटकैती आबै, है ना? अहाँ सिर्फ हमर छियै और हमर बनि कऽ रहब। बस बस, इएह सुनै लए चाहै छलियै, बुझलियै? अगर अहाँ छोड़ि देबै तऽ कसम से कहै छी हम पागल भऽ जेबै, पागल भऽ छोड़ैके जेबै। बात अहाँ करै छी, एहन मौका नहि हम कभी जीवनमे आबऽ देबै जे हम बस। अहाँके छोड़ि सकै छी। अहाँ डराइ छी किया? अरे ओहि छौड़ी मौगीमे से हम नहि छियै, बस, है ना? बस। जे आज प्यार किया आ कल इजहार किया आ परसों जाके टकरार कर दिया। हमरा आत्माके शान्ति भेट गेल जब अहाँ एना खोलि के कहि देलियै, तऽ आब बुझियौ बिंदास, आब हमरा ककरोसँ टेंशने नहि। अहाँ हमर छी आ हम अहाँके छी। सही बस बात, सही बात। और अहाँ अपना दिमागमे कभी भी ई बात सोचबो नहि करब जे हम अहाँके धोखा देब, आँय? नहि, कनि कनि कीड़ा जे है दिमागमे घुसल नहि, छलै नहि, कहीं नहि, धोखा दऽ देब। हम अहाँसँ एते प्यार करै छी, एते प्यार करै छी जे अहाँके हम बता नहि सकै छी, कियाकि अहाँके बिना हमरा चैन तक नहि भेटाइ और छै, पता और है एक ने? बात कहै छी, जखन जखन कहू ने मिलै लए तऽ आयल करब, बुझलियै? कोनो आबै नहि छी। आबै तऽ छी, लेकिन कभियो जे कहै छी आइ आइ घरमे ई है उ है, नहि आयब तऽ बड़ा खराब लगैत सुनू, रहै। अहाँ काँच कुमार छी, हम शादीशुदा छी। पति के भी देखऽ पड़ै छै, बच्चा के भी देखऽ पड़ै छै, भऽ सास गेलै ने? ससुर के भी देखऽ कऽ पड़ै देलियै ने धोखा वाली समाज बात? के भी देखऽ पड़ै छै। ये जब प्यार करे तऽ एहिमे समाज आ घर दुआर कुछ नहि। जेना हम बिंदास छियै ने, घरमे डायरेक्टे कहि दै छै कि हम बियाह नहि अहाँ करब। टेंशन नहि लिअ। अरे ओ समय जब अयतै ने तऽ हम सीधे अहाँके लऽ कऽ फरार भऽ जेबै। बस बस बस। जाइ छी, छोड़ाके सुता के आयल छलियै, दूध पिया देलियै। एखन कनतै तऽ सब खोजे लगतै। अहाँ फोन करै छी आ हम एकदमसँ बेताब रहै छी अहाँसँ मिलै खातिर। बस, लेकिन जखन कहब तखन आयब। बाय। रहतै तकर सास झाड़ू बहारू करतै, हँ? भरि भरि दिन अहीं करैत रहबै झाड़ू बहारू, आ कनिया कहाँ गेल हन? ये की जाने गेलियै, सब दिन एहि बेर के निकलि जाइ छै। तऽ निकलि जाइ तऽ अहाँ कहाँ जाइ नहि जाइ छै ओ तऽ कोनो देखबै ने, कतऽ जाइ है दुपहर ये के? तऽ ओकरा पाछा पाछा हम रहियै देखऽ ला। अहाँ रहै छी चौक चौराहा पर बैसल तऽ अहाँ नहि देखै छियै? हम तऽ बूढ़ सूढ़ छियै, कतौ चौक चौराहा पता खेलैत रहै छियै, लेकिन अहाँ तऽ घरके गार्जियन छियै, देखबै ने कतऽ जाइ है हँ नहि तऽ जाइ छै। वएह हम दूरा पर कहै छी सानी पानी करू माल जाल के, कि घरमे अधूरा भनसा कयने रहै छी तकरा पूरा करू, कि ओकरा पाछा पाछा घुमैत रहियै कतऽ गेलै कतऽ नहि गेलै। जाइत होते पूछे नहि छियै कहाँ जाइ छियै? अहाँ पूछबै ने कम से कम एक जे दिन कतऽ जाइ छियै? पुछियो देलियै जे कनिया कतऽ जाइ छी, तऽ हमरा एहन बाते कहि देलक कि तहिया से हम पुछबे नहि करै छियै। वाह ले आइ कतऽ गेल छलियै? हम नहि पूछै छी, ससुर पूछैया, कहियौ। कहाँ गेल छै दुपहर के अहाँ? ओहिना गेल रहियै बाबूजी घुमै लए। ओहिना? बेटी पुतोह के ई लक्षण नहि होइ छै। आब ससुर के जवाब दियौ। ओहिना केना होइ घुमनाइ, हैं? ओहि दिन जे हम पुछली तऽ हमरा तऽ गले गले मारि देलियै। कतऽ गेल छलियै बाजियौ ने? घरमे गेल अकेले काज करै छलखिन? और कतऽ जेबी? हैं? ओ अंगना घर मे में टहलै लए? बाथरूम नहि छै, घर में बाथरूम नहि छै जे जाते पर्दा पास करऽ ला। हम ने कहियो गेलियै हन बाथरूम में, ने जैबी हम। से जाइ छी किया नहि बाथरूम। जबै? से किया नहि जबै? जकरा नहि रहै छै तकरा 77 गो बहाना रहै छै। यहाँ 77 गो बहाना नहि चलऽ वाला छै। ओते हम हिसाब देने हिनकरा दुनू प्राणी के वाजिब नहि समझै छी। हमरा माथा नहि खराब करती, ओहिना हम टेंशन में रहै छी। अरे घर में जब बाथरूम है, सब कुछ घर में है, तो बाहर की जरूरी है? किया नहि सब जरूरी? किछु जोर के छौड़ा पाइ पठबै छी तकरा देबे करै छियै, तकरा टेंशन कोन चीज के छै? टेंशन हमरा दुनू प्राणी के होतै कि ई छोचियाही के होतै? देख लिअ, कहि दै छी गाँव मुँह समाज सम्हारि में कऽ जे कोनो हमरा तरह घर के नहि बात जेबै अगर तऽ हम सुनलियै जेबै से शिकायत कऽ तऽ फेर देब। अच्छा नहि होत, तऽ बुझि लिअ। से कहि दियौ। जे फन्ना के शिकायत आब केकरो मन हेतै करै के तऽ हम रोकि देबै? केकरो फन्ना हम के रोकि बेटी देबै? पुतोह के दुपहर के घूमैत देखै छियै, अगर कोई हमरा कहलकै तऽ चला। लोक हम पूछ कऽ जेबै दोसर घुमै के लए। बेटी पुतोह नहि छियै, एगो अहीं टा छियै। हँ, नहि, लोक के बेटी पुतोह कोनो जाइ छै? एहि गर्मी के दिन में लोक अगरती गाछ तर नहि बैठे छै, हवा बसात में नहि जेतै, घूमते फिरते नहि। हमरा नहि गर्मी लगै छै, एकरा बेसी गर्मी हिनका लगै ज्यादा छै। गर्मी लगे है, पंखा नहीं लागल घर बेसी में। गर्मी लगै छै, हैं? बुझलियै? घर में पंखा लागल छै तैयो हिनका मन गर्मी में लगे की छनि दुनू प्राणी के से कहि दथिन। ना ना, मन में तू दुपहर के नहीं निकल कतौ। नहि नहि नहि, इहो नहि। नहि जाथिन, घरे में रहथिन इहो दुनू प्राणी। हम तऽ मर्द छी, हम तऽ चौक जेबे करबै। जखन देख तखन 24 देखै घंटा छियै? नजर चढ़ै। सुनै छियै ने? हम तऽ सुनै छियै, अहाँ मोन छियै बढ़ेने। हम मन छी बढ़ैले मन सारे हम मन बढ़ैले छियै कि छौड़ा के कहै छी तऽ एकटा कान से सुनै छी दोसर कान से निकालि दै छी। ओकरा फोन करियौ आँय? आ कहियौ जे बड़ा हमरा सबके बातमे नहि रहै हो जे की करबै बोल, आ नहि तऽ घरवाला के लऽ कऽ दुनू प्राणी जो बाहरे रह, हमरा सबके छोड़ि दे इएह हालमे। हमरा उ कहै छी ओतबो हमरा कमा के नहि दै छै दुनू प्राणी के पेट भरतै। ओकरा ठीके कहि कहलियै, दियौ। फोन कऽ के ओकरा कहै बुझि गेलियै? एना नहि हुअ फोन कऽ के ओकरा कहि दियौ कि रे बाबू अपना घरवाली के सम्हार, हमरा बात कहने में नहि रहै हो। अच्छा, सब अबै लऽ छी के जो। फोन तऽ कहबै। चलू ने बैल नाथे वाला आयल छी, चलि हँ, जेतै। ठीक छै, हम देखै छी दूरा पर। देखियौ तऽ कखन जेबै खेत पर, जन गेल छै हमरा तऽ काकी किछु की यौ बौआ? कतऽ जाइ छियै? यौ कतऽ जेबै, खेत पर जन गेल छै बुझलियै, तऽ ओएह ठाम जाइ छियै कनि देखै लए। जन तऽ बुझिते छियै नहि रहै छै तऽ केना जौन लोक अभी काज कहाँ करै छै। मिले? जौन तऽ मिलबो नहि करे। यौ हमरा अनलखिन हँ खोजि कऽ बुझलियै, नहि मिलै छलै, बहुत परेशानीसँ मिललै हन, दिक्कतसँ। की कहै छी? काकी एगो बात बात सुनलियै? की कहब तखन ने। अरे कलवा भैया नहि है? हँ। आँय, हम मधुबनी वाली जे काकी है ओकर पुतहु देखै छियै कि दुनूके हमरा लागे चक्कर है। चक्कर है? हाँ चक्कर है दुनूके, देखै छियै मिले तऽ अहाँ मालूम नहि है, पूरा गाँवमे धीरे धीरे शोर है। धु, केहन बात कहै छियै यौ, ओकरा अपने एते सुन्दर घर वाला छै आ तखन केहन बात अहाँ हाँ, कहै ये छी से पहिले कहू ने। आगि पूरा उठाबै छी की? हम आगि उठा तहन? जे देखलियै जे सुनै छियै तब ने हम बोललियै अहाँके। आँय, झूठ बोलै छी अहाँके? अरे बाप रे बाप, हे भगवान, यौ केहन जमाना चलि कलुआ गेलै भैया के यौ। देखै छियै ओकर माय जे शादियो आँय? लेल लावे तऽ कए गो के भगाइयो देलकै कलुआ भैया। आँय, देखे ला आवे उधर शादी नहीं करे, चक्कर है दुनू के, समझावे नहीं छियै। आ यौ तऽ ई कलुआ से फसल छै यौ? हाँ कलुआ एगो भैया कलुआ गे, जे एकरे से चक्कर चलै छै। अहाँके तऽ पड़ोसी है ना मधुबनी वाली काकी, तऽ ओकरा केना नहीं समझाबै छियै? यौ बौआ तऽ बुझबै तखन ने, हमसब तऽ अपना घर अंगना के काम काज मे अहाँके लागल रहै छियै। आब के की ककर चक्कर चलै छै नहि चलै छै की पता, से कहू ने पहिले। ई सब करे से माने गांव में सब बदनामी ने होता है। बदनामी होइ केकरो छै कि- बेटी पुतहु होलै सुनू, गाँव घर के संस्कारहीन होइ छै, काल्हि भने ओ करै छै ताहि दुआरे कलुआ बुझे बियाह नहि करै छै यौ। अरे ओहे तऽ आँय? हमरा तऽ ओहे शक लागि रहल है, भौजिए के चक्कर में हमरा लागे बियाह नहीं करे है। आइ भने देखियौ उ करै छै, काल्हि भने ककर देखा मोन दे- हाँ। कतऽ जाइ है केओ नहि देखा जानै छै, देखी से तऽ आँय? सब सीखतै। अहूँ करऽ लागत, हमरो बाल बच्चा करऽ लागत, तऽ एहि सबसँ तऽ सबटा दुनिया भ्रष्ट होइ छै ने यौ, गाँव घरके संस्कारहीन होइ छै एहि लेल ने। अहाँके कहलहुँ आँय? हँ जाके कनि अहाँके पड़ोसिए है ना काकी, तऽ समझैतियै अहाँ ओ ओकर पुतहुके। देखियौ पुतोहके तऽ हम समझेबे करबै, सासोके कहबै बुझलियै, लेकिन एगो चीज बुझै छियै, कतबो आदमी गलत रहै छै ने आ दोसर जे कहै छै हाँ। तऽ ओ चीज लोकके खराब लागि जाइ है, से बुझै छियै? हम जे कहबै तऽ हमर बाते नहि सुन, कहते बच्चा है झूठ बोले है। एहि लेल अहाँके कहलहुँ आ नहि देखेके है तऽ जहाँ मिले हम जगहो बता देब अहाँके। हँ तऽ ठीक छै, हमरा देखा देब। हाँ तऽ बुझलियै? धीरे धीरे गाँवमे पूरा शोर होलै ना। पूरा की तऽ अहाँ ई बात कहै छियै तऽ नीक बात कनि छिपल रहै छै, खराब बात कतौ नहि छिपल रहै छै बुझलियै? हमर बात तऽ ओ कोई बात तऽ विश्वासे नहि करे, कोई विश्वासे नहि करे, कोई झूठ बोले है, ऐसा ही बदनामी कर अहीं रहल। देखलियै हन आओर केओ नहि देखलकै हन? हम देखलहुँ तऽ अहाँके बोलि रहल छियै आ धीरे धीरे प्रचार होइए जेतै। तऽ प्रचार केना नहि हेतै? ओ खराब बात छियै, कतौ कोई बाध बोनमे दुनिया जहान गाछी बिरछी जाइत हेतै, आ देखिए तऽ बाल जहाँ तहाँ बाल लोक बच्चा वाला देखतै। बाल बच्चे वाली है तब एहन अथी प्यार करे है। दू की कहू, संस्कार जकर रहै छै ने ओकर ओ कुमारे सब कनिया चलल बनल छै बुझलियै, तऽ ओकरा जे कतबो दऽ देतै कि ने सेज पर सुता देतै तखनो ओकरा जे एगो भेट जेतै ने हमरा कुत्ता तऽ बिलाइ शक तऽ होय ओकरो कि से ओ चलि हमरा जेतै शक मिलै होय लए। कि कहीं नहिरे से तऽ नहि खेलक कर है। तऽ ओहने तऽ छेबे करे, जाय अभी नहिरा से देखिए छै तऽ ने ई हाल भैया छै। कते मानी बाहर में बेचारा कते मेहनत करे, कते कमाए है आ तब ओकरा धोखा दै है। आ ई कलवा के तऽ नीक नहि होतै, जब भी शादी लेल आबे भड़का दै है। आ ई कतऽ कतऽ जाइ है मुँह काला करबै लए से पहिले कहू ने, एकर तऽ कामे छै एतबे। हाँ तऽ आँय? जइया पकड़ैते ना तऽ करखा चूना लगाइयो देबै। नीक हेतै, गदहा हाँ। पर बैठा देब, जुत्ता के माला पहिरा देब आ तखन पूरा भरि हाँ, गाम तब घुमा हाँ देबै तब कि पता ने, चलतै। तब इज्जत प्रतिष्ठा ठीक है। सबटा बचि जेतै। हाँ तऽ पूरा ठीक है, हम जाइ छी कनि बरतुहारे काम सब है। सबटा एतै घुमै समझेबै लए। अपन पड़ोसी के। सुनू ने, हम तऽ सब ओकरा समझेबे करबै, लेकिन अहूँके मिले तऽ कहबै। हाँ तऽ हम तऽ बुझलियै? कहबे करै छियै। जेहन ठीक है, जे जाइ गाम छी घरके काकी तऽ। संस्कारहीन जकाँ रहल यऽ। पकड़ी वाले सब रहै ने, जहाँ तहाँ पकड़ी छोड़ि दे। बाप रे बाप, बाप रे एहन बाप। लिया भेलै हन। सुनू तऽ हिनका खोजै छलियै। हाँ, की भेल? बुझलखिन हैत की से पहिले कहू। आँय, ई पुतोहु जेहन चलित्रहीन छनि से ई नीक लागै छनि से पहिले कहू तऽ। केहन बात अहाँ बजै छी? पुतोहु चलित्रहीन छै? हम केहन बात बजै छियनि? भरि गाम हल्ला भऽ गेलै आ हम कहि देलियनि मुँह पर नीक कहलियनि तऽ खराब लागि गेलनि। अहाँ देखलियै हन? आँय? आँय? ई सब झूठो देखलियै पुतोहु उड़ेबा हन? दोसर के बेटी पुतोहु के अहाँ जे उड़ेबा उड़बै छियै। देखियौ दोसर बेटी पुतोहु के हम उड़ेबा देखियौ, उड़बै छियै। बदमाश कनि जरूर है। आँय? अच्छा। बुझलियै, लेकिन चरित्र के खराब नहि है, बुझि गेलियै? चरित्र के खराब नहि तऽ छै फेर अहाँ केना पुतोहु। इल्जाम लगबै छियै? ऐसा संस्कारहीन होइ छै से वएह बात। बुझलखिन। हिनकर पुतोहु सुनत, हिनकर पुतोहु कलुआ जे छनि तकरा से चक्कर चलि रहल छै। आ, की प्रूफ है अहाँके? की अपन प्रूफ या? झूठो के जैसे ई फुचका देखै छियै भरि फुचका, गाम के फुचका, दै छनि। फुचका घोसने छी झूठो हम के। घोसने छी झूठो से? हैं? जाके पुछथुन गऽ तऽ। केना से पुछियौ? आ जखन देखा देतन फुचका तखन? जखन देखबै तखन झूठ किया उड़े उड़े छै? वाला गाछी में हरदम मिले ला जाइ छनि। अहाँके जे रहै उ के रहै उ दियाद के? दियाद में हाँ। साल के एगो लड़का के लऽ कऽ भागि गेल रहै। अच्छा। से अहाँ भूलि गेलियै आ दोसर के उड़ेबा रहै छियै। जेना हिनकर पुतोह भागल फिरै छनि चोच में चोच मिले नहि फिरै ई सब बात गलती नहि बदल करू अहाँ झूठो के। दोसर उड़ेबा नहि उड़बियौ। ई सब बात गलती है। संस्कार ही न छै हिनको पर पड़तन पंचायती बसतन ऐसा से कह जाइ छियन ई अपन गली पर अपन टेटर नहि निहार छै झूठ के उड़ेबा रहल छी हम कोन कहि ट्रैक्टर हमरा घर में की भऽ हैं? गेलै ट्रैक्टर भऽ हम गेलै की कहलहुँ अहाँके एक बात 10 बेर दोहराउ अहाँके तऽ 10 बेर दोहरेतै नहि लोक भऽ गेलै बात भऽ गेलै झूठो के हम झूठे कहि के भऽ देलहुँ गेलै, कि उड़ेबा नहि झूठे उड़ाउ समाज सबसँ पहिले पुतोह के शासन देल करथुन अपना पुतोह के घर में राखो से कह दै हमर छियन पुतोह हाथ घरे से में रहै बाजू छै। जतन नीक बुझि बात गेलियै? कहि रहल छियन एहन भाषा नहि बाजब आब दोबारा नहि बाजब अच्छा हमरा से खराब कोइ नहि मिलत बजते नहि आ जखन पंचायती मुखिया सरपंच जतन दरवाजा पर तखन नीक लगतन से पर एखन जे घर में अरे सास कौआ कहे कान लेने जाय तऽ कान के निहारते कौआ के निहारते अच्छा हैं? कान लेने जाय कौआ के निहारते तऽ हम देखबे नहि केलियै झूठो के अहाँ जे बदनाम कऽ रहल छी अहाँ हिनकर पुतोह सौंसे घुमैत फिरैत रहै छन सब देखै छन ओ बुझल की ने कोहरी अंगना घर में नहि सुनै छियन जे रहै छन अरे भाई बार बार हम कहि रहल छी ओते अहाँ बदनाम नहि करियौ बहुत भऽ गेल अहाँके ओ अहाँ हम बदनाम बड़ केलहुँ बदनाम करै छै आ जखन कोहा लऽ कऽ औतन तखन बड़ नीक लगतन बेटा रहतन कतौ तऽ ठीके कहै देख छै लियौ एहन ई जगह। जुमा समार के बाजू बात जे जनमेल बुझि गेलियै? बेटा आ बान्हल घर दुनिया में ककरो ककरो मिलै छै तऽ से हिनका मिलतन तऽ बड मन खुशी रहतन अच्छा अहाँ जे बेटा रहतन कतौ आ पोता खेलाल हेत कोरा में देख लियौ हम कहि रहल छी आब हद से बाहर जा रहल छी अहाँ हद से बहुत उल्टा बाहर सीधा नहि बाजि रहल जाइ छी छियनि, अहाँके तऽ ई किया नहि अगर कहै प्रूफ नहि छथिन भेल तऽ सोचि सकै आ छी जखन प्रूफ हेतै पंचायती तऽ हम की कऽ देब अहाँ करबै? पर से बुझि लियौ जखन प्रूफ हेतै तऽ आँय? की करबै? मानहानि केस करवा देब जुत्ता के अहाँके माला- जुत्ता के माला ए, जुत्ता के माला फेर बाजि रहल छी अहाँके आँय? मानहानि केस करवा देब अहाँ पर केस लब लब करवा करी झूठो के दै बगैर छथिन। मतलब वाला बात जैसे अहाँके अपन उड़े बाजि खट्टा छनि दही से कहबे नहि करै छथिन हमरा पर अपन केस पेट करै निघारबे छथि। नहि करै छथिन, आ दोसर के तहन जैसा किएक? हमरा झूठो पर के केस बटर, करता। बटर, बटर, हमरा बटर। पर केस के तऽ बोल। सीधे जेल के खिचड़ी ढुका देब नहि ओतै कोनो हम। काम मिले है चुगलिए चापटी करत रहबै सबसे के गाँव सबके हमरा नहि काम मिलैया आँय? कि अहाँके नहि काम मिलैया हम तऽ से खेत पहिले एलहुँ, कहू घुमि ने। के एलहुँ, खेत पर हमहूँ घुमि के तऽ एलहुँ। खेते पर जा रहल खेते छियै पर जा रहल छी, आँय? झूठो के जे छै। झूठे से कहै छै हमरा आ, नहि अगर अपना प्रूफ चाचा कुछ मिलल तऽ जोर बुझि नहि। लिअ। के जहन मिल गेल तऽ की करब से तकर कहू बाद जे हेतै पहिले। देखल जेतै, लेकिन प्रूफ अच्छा, अगर नहि मिलल देखल ने, जेतै, हमरा सबके अच्छा। खराब कोइ नहि मिलत। के तखन सोचि लिअ। उंगली छपट लेब ओतै आ, उंगली हम, छपटि लेब से हम। बुझि लियौ। तब क्या हँ, कने नहि खिचड़ी किएक खिया तऽ। देबनि झूठो के के जे छै। खिचड़ी हमरा बेसी खिबै लऽ लऽ छथि के। अपने खा लेब बदनाम नहि जेलक करू झूठो के, खिचड़ी। आइ काल्हि जे हम कहि दै छी, कहि देलियै, आइ काल्हि बदनाम नहि हमरा से करब। मुँह लगाबै छी कि नहि अगर जे ई चीज पालना कते भारी पड़त तखन देख लेबै से कह ए, दै छी हमहूँ पहिले। देख लेब हाँ, हमहूँ की नहि देख छोड़ब लेबै? अहाँके अगर की देख लेबै? अगर साबित नहि आँय? भेल ने तऽ सोचि लिअ ओहो, हम की तऽ करब से मिनटमे साबित करा देब अच्छा से देखै छी साबित अहाँ करबा के देखाउ पहिले हम साही वाला हाँ, गाछी देखाउ पर अहाँ जा साबित कऽ करबा देखबै तब देखै केहन साबित हैत से। की हो कालू भैया कहाँ जाइ छ कहाँ ओनाहिते घूमे फिरे की कतऽ आज आजकल बहुत खुशी में रहै छ ओनाहिते हम खुश तऽ रहबे सब दिने हम खुश रहै छी कि कुछ जोगार उगार मिल गेला आँय? जोगार उगार हाँ तऽ बहुत देखे छियै कि खाली खुश देखे आ बियाह शादी करे नहि छै खाली खुशी में रहै छै रे तऽ तैं तऽ खुश छियै बियाह शादी जे नहि करै छियै करबै बहुत जल्दी आँय हो, शादी केकरो बियाह होय तब खुशी होय तोरा बियाह कटि जाए तैयो खुशी में छ तऽ तोरा मन दुख रहू दुख में रहू आँय? कुछ तऽ कुछ बात है का आँय? आ देखो खुशो रहते तऽ कोनो बात आ दुखो रहते तऽ कोनो बात खुशी के कोनो बात नहि होइ कभियो मन तऽ हमरो खुश भऽ कनी बता देना की खुशी के राज है आँय? आब एहिमे खुशी के राज के तू मतलब कोनो टेंशन नहीं लीही एकदम बढ़िया से रह एकदम तो आब खुश हमरा अगर शादी शादी कटि जेतै तऽ हम रोबै कि माने खुशी रहबै आ तोरा परसुए कटि गेलो शादी आ तैयो तू खुशी में छ आँय? नहीं बौआ उ बात नहीं है हमरा का लड़की पसंद नहीं छलै तऽ हम ही मना कऽ देले छल कि एहि लड़की से नहीं करबै कला हमरा से छुपाबै छ आँय? कथी लड़की छुपाबै नहीं छौ तोरा से? पसंद है आँय? हो हम तऽ जाने छियो तैयो हम तोरा से पेट के बात ले रहल छियो आँय? कथी जाने छी रे कथी जाने छी तू मधुबनी वाली मधुबनी वाली काकी के पुतहु से नहीं फसल छ आँय? ए छोरा मुंह पर लगाम दे आँय? नहीं बोले छियो जे नहीं होने सेहो बात तू तऽ हम हवा उड़ेने छै। टराई ले रहल छियो आँय? डराइ ले रहल छै माने हम कथी झूठ देखलियन? बोले कहिया देखलियन तो शाही वाला गाछी में के मिले है शाही वाला गाछी में तू देखे गेली छल हो हम वीडियो तऽ आँखि साबित से- हो फोटो हो हमरा मोबाइल रखे छियै देखो तऽ मोबाइल है से वीडियो तऽ फेर देबो किया हवा उड़ेने छै रे आँय? आ मुंह पर बोले छै तऽ मुँह पर नहीं बोलबो आँय मिलला है पूछ रहल छौ झूठ तऽ नहि झूठ बाजल बोलै कर बुझलियै कतौ बजिए के नहि ई बात हमरा लग बोलला से बोलला ओ हम बुझलियै तऽ कई गो कहियो देलियो तू कथी है, जब तोरा पता चलतो ना तब पत, तऽ झूठ फूस के हवा उड़ेलिया कोई हमरा कुछ कहलको ना तऽ फेर बुझि ले हमरा से बुरा कोई नहीं होतो बुझली ने तब पता चल जेतो ना जब पंचायत बैठतो ना पता चलि हाँ जाए तऽ ओकर साउस के जब पता चलतो ना तब पता ए तऽ कथी कऽ लेते आ बुझिए गेला तऽ के की कऽ लेते हम करै छी एहि लेल करै छी हाँ तऽ एहि लेल तऽ शादी नहि करै छै नहि करै छै फसल छै दुनू हाँ? फसल छियै तऽ की कऽ लेबही फसल छियै तऽ हम कथी करबो हम कुछो नहि करबो हाँ, तऽ चल। पहले ही बता बता ई गाँव में ठीक होय है ई सब करे से हैं प्यार मोहब्बत केनाइ अहाँ खराब केकरो बात है। पुतोह के तू फसेबो हैं रे बुआ प्यार पुतोह हुआ अथी नहीं देखे है बुझली ना ककरो से भऽ सके आ हम करै छी आ बहुत जल्दी जे है ना देखिए कुछ होऊ वाला है लऽ के भागू वाला छै दियादे में तू करे छा कनी दूरे घर ओ है हमर ना। दियाद होते रे ओ हमर दियाद है आ दियाद हेतै तऽ की भऽ जेतै दियाद नहीं है मानिया प्यार करे छा तऽ दियाद खत्म हो गेलै दियाद हाँ तऽ रुका हम कक्को के जो- जो- जाके कहि देबो जे होने से हो हमरा मूड खराब केला जते हम खुश छलियै ओते टेंशन दऽ देला तू तऽ हमरा नहि बतेला तऽ हम कहलियो बता देता तऽ नहि कहतियै जो हाँ? बहुत जल्दी देखिए रिजल्ट आबही वाला है हाँ तऽ बुझलियै ने? रिजल्ट, हाँ तऽ इहो रिजल्ट देख लिया कि बहुत जल्दी तोहर करखा चुना लगतो। ए करखा चुना लगबे हाँ, के तऽ नौबते नहीं जाइ आबे छियै देबै। कक्का मिललै नहि, कक्के के कहि देबऽ ना? हाँ? कहि दियक जो तो कहि वीडियो दियक के बात कला ना तऽ पूरा प्रचार करबो, रुक। तऽ से गिल कऽ के धऽ देलकै। बुढ़ा मनसा खतै कि नहि खतै से नहि जाने। किछो बनै छी तऽ हमरा कहैत रहैए जेना कतऽ चलि गेलियै आँय ये? अहाँके घर अङ्गनामे मोन नहि लगैए कहिनो? अहाँके मोन लगैए तऽ अहाँ रहल करू। हम अहाँके एक साइड गोर लागि कऽ कहै छी, हमरा किया जिन्दगीके तबाह करे पर अहाँ तुलल छी से कहू। हमर सुख केनियो नहि बर्दाश्त होइए अहाँके। आ ये तऽ हम अहाँके जिंदगी तबाह करै छी? हम सास से पूछे देली कि कतऽ जाइ छी नहि जाइ छियै, कहियो जवाब नहि दै छी। इएह उम्मीदमे टोकै छी जे जाइ छी तऽ कही की हम कहू नहि कहू अहाँके, की करै छी नहि करै छी, ककरा लग बैसै छी उठै छी, की घूमै करै फिरै छी। लए जाइ छी केकरो लग नहि बैसै अहाँ गामके छियै, केकरो पुतोह लग। छियै, बेटी नहि छियै जे घूमऽ फिरऽ जेबै। हमरो बुझाबै छै जे हम पुतोह छी। जाइ छी कने एक रत्ती हवा बसात लगेबै देहमे, हम वापस घर आबि जेबै। आरो कुछ आओर जानऽ चाहै छियै? ओ तऽ देहमे हवा बसात लगाबऽ जाइ छियै ने? तऽ की करू, घरमे पंखाके हवामे खून सुखा लौ, मरि जाउ? आ अहाँ तऽ चाहै छी जे हम मरि जाउ तऽ बेटाके दोसर बियाह कऽ देबै, लेकिन जकर जेतै तकर। ओ हमरा हम बार चाहै छियै जे अहाँ मरि जाउ तऽ बेटाके दोसर बियाह करबै? हाँ, तब आओर कथी? कोनो माय चाहतै कि जे पुतोह मरि जाय आ की कहै छै बेटाके दोसर बियाह कऽ दी? ए, साउस कखनो माय बनले हन? आ माय बनले? आ जब पुतोह अगर बेटी अहाँ बनै छै? नहि, नहि। आ पुतोह बेटी बनि जाइ छै? हाँ, अगर- पुतोह दोसर के जन्मल छै तऽ उ पुतोहे रहतै, बेटी सरदर्की नहि भऽ जेतै। हाँ, तऽ जब जँ अहाँके- सास माय नहि भऽ सकै छै तऽ पुतोह बेटी सरदर्की नहि भऽ सकै छै। तऽ जब एतना अहाँके ध्यान मे एते बात रखियै। पते यऽ तऽ झूठे कले अपनो माथा बुझलियै? खाइ छै, हमरो माथा खाइ छै। जो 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 भाग, समझ भाई ढकनी गेलै तऽ गेलै। ए कथी ला मुँह फाड़ै छियै? मुँह हाँ? फाड़ै छी? एक पुड़िया फेर- जहर ला फेर मनसा। कहाँ गेल कनिया, कहाँ एक गेल? पुड़िया जहर ला अरे आ जहर दुनू खा नहीं ले। माहूर दुनू रह लऽ के खा लेबै आइ। हम फेर मरि जेबै अखनी आइ। निकललै या तऽ कह टोकलियै देते हमरा से झक्का झुरी कलकै। जकर डर छलै से भेलै। अंगूरी जे अंगूरी भाभी बुझलियै, ओ हमर रास्तामे जे छै मिलके एते बेइज्जत केलक हन कनिया के बारे में यहाँ कहलक की दा कनिया के बारे में हन। तब की जे केकरा साथे फसल है एना है ओना है, नाक कान कटायत की करत नहि करत, जे कहाँ अहाँ छोड़ि दै छी अहाँ गार्जियन। ककरा से फंसल छी? अब ककरा से फसल, कलुआ नाम है के। दैब रे दैब रे। हाँ? दैब रे दैब रे दैब, बाप के डर छलिया से भेलै रे बाप रे। मनसा तो सुन के चलि एलिया। सुनि के छलै हाँ? ओकरा तऽ हम बेइज्जत कऽ देलियै, कहलियै की सबूत हो की कलुआ हो से फसल ता कहिया कि मौगी जे छै से मारुति तान के किया निकलै छै आ एते जोर जबरदस्ती किया बतिया छै? मोन तो होइया मरि जैती। हे बाप, हमरा ना अपने- एक पुरिया जहर आ दुनू परानी खा के खा के बुढ़वा मरि- चलि जाओ। की करबै तऽ की करबै, आब जे हद से बाहर भऽ गेलै। एते दुख झेल लेलियै हम, आँय? केहन घर के रहिया, केहन घर में हमर बियाह भेल, एते दुख झेल लेलियै, कहियो हम घर से कदम उठैली ककरो से एक खुरचन नीमक लेलियै? आँय, आ ई मंजरौनी के बेटी नाक कान कटबा देलकै ओहि कलुआ संगे। ओकरा ई नहि बुझल छै आब जे धीरे हम बियाह शादी हमर भेल है। धीरे धीरे सौंसे गाँव फैल जाइ है। केना आइ नहि काल्हि होतै? ओ कहलकै, परसू कोई और करतै, रास्ता नहि चलल जेतै। हम की करिए नहि करिए, कुछ दिमाग की से होतै से नहीं जान रे ताई। बाहर भेल जाइ है बात। छोरा के फोन करियो, छोरा के फोन करियो। मोबाइल हमरा जरूर कहाँ है, मोबाइल हेतै घरे में, निकाल के फोन चलू, करू। हम लऽ के अबै छी। अच्छा आउ लऽ के दूरे पर। चलू दै। भोर बीतै छै। हे भगवान, ई औरत तऽ पूरा घर गाँवके बदनाम कऽ के राखि देलकै। या या घोघतनी कनिया, हमर सुन। हमरा अहाँ घोघतनी किया कहै छी? हमर नाम नहि छै की? ठीके कहै छै। आँय? डाइन के टप दबर लोर रहै छै आ छिनार के हाँ। नाक घोघ रहै छै, से अहीं सही सनके बात रहै अहाँ छै, कहू। बुझलियै? नहि नहि, ओ अहीं सन के छिनार आँय? हेतै ताहि दुआरे। दोसर के कहतै छिनार घोघतनी, छियै। दोसर के कहतै छिनार। कलुआ से नमसाही वाला गाछी में हमही जाइ छियै चोच में चोच मिला। जा सौंसे गाँव अहीं तऽ लोक कहै छलै के? जे अंगूरी जाइ छै भेटाइ लए कलुआ से। अच्छा हम जाइ छियै जुबान खींच लेब से कह दै छी। जब अपन सब बारी करम आयल के तऽ जुबान भरल छी खींच लेबै। अहाँ कहै अहाँके छियै तऽ चोचे दोसर में हाथ लगा के कऽ खींच के लेबै। हमर खींचब तऽ हम छोड़ देब? अहाँके छोड़ि जे देब, सब अहाँके करम छोड़ि के देब। भरल रहै छै से हाँ, दोसर के दूसै सही बात छै, कहलहुँ, हाँ? सही एको बात। करम न छोड़, मुँह काला करबै लए अहाँ जाइ छियै, अखन कहै तऽ छियै इएह हमरा। काला करबा के कऽ। हम? नहि, रोड अखनो पर फुचका जते मौगी कहलक चलै छै ने, सब बुझलियै काला ने? करबाबै छै। अखनो फुचका कहलक हाँ। जे एना एना देखियौ ई केना फिरै छै, एकरा समझैयौ गऽ। हम एकरा की समझेबै, ई तऽ हमरे कहै छै। सही बात कहलियै। फुचको हमरे कहल, हमरो कहलकै हन जे अंगूरी भौजी के देखलियै हन एगो मर्दबा से भेटाइ छलै। हमरा तऽ बुझाइ हाँ, है पूरा गाम के भौजी इएह छियै, इएह सबसँ मिलल जुलल। नहि नहि, सौंसे गाम के भौजी हम छियै आ सौंसे गाम के दर्दी अहाँ छियै। के कोई कहत उंगली बताते ओकर तऽ नहि। उंगली काटि तब लेबै सीधा। अच्छा, अहाँ बुझलियै उंगली ने? काटि लेबै। आदमी आ हमरा दोसर के ठोठी में हाथ बात लगा कऽ छै, घीच जकरा लेबै बहुत तनी टाका भऽ छै, जकरा हम नहि खींचबै घीच से लेबै। छोड़ देत। नहि, सब छोड़ करम देत। के हमरा भरल कोई छी कहत, आँय? आँय? आ हमरा कहै कोई छियै कहत? दोसर हाँ। के नहि, हाँ, हमरा नहि, नहि, ससुरा अहाँ सौंसे से नीके छी। बदनाम करै अहाँ छै। से नीके जे छियै। गाम घर के लोक हाँ। थूकै छै आ से औरत अहाँके गारि सब बजै छै थूकैया। घटकैती एतै हम की करियै, हम ओहिसँ पहिले चाहै छियै किछु, आ कखनी एतै सेहो नहि समझमे आबै। बाप रे बाप, देखी आबि गेलियै। ये पहिले हमर बात सुनू। बोलू। हमर जे है काल्हि घटकैती आबैवला है, बुझलियै? अच्छा। हम कतेकके हटैयै, कतेकके भगैयै, कतेकके इनकार करियै, बुझलियै? सुनू, एहन करू जे अगर आब घटकैती अबैया ना तऽ अहाँ मानि जाउ और बियाह कऽ लिअ, अहाँ अपन घर बसा की बात लिअ। कहलियै? हँ, हम सही कहि रहल छी। किएकि दिमाग में खराब भऽ गेल है, दिमाग खराब भऽ गेल है। दिमाग हमर तऽ जे खराब छै से छै, संगे संगे अहूँके खराब यऽ, है ना? हमर तऽ खराब हेबे है, बुझलियै? हम उ सब सुनै लए नहि चाहै छी। आइए राति अपना दुनू गोरा भागू। हम नहि हम चाहै छी भागै वाली घटकैती नहि आबे आ छी। नहि बियाह करियै। सुनू, हम भगै उगै वाली नहि छी। अहाँ बियाह शादी कऽ के अहाँ अपन घर द्वार बसाउ, ठीक ना? ई सौंसे देखऽ। गाँव काने कोने बात भऽ गेलै। जहाँ तक गुदुर गुदुर लोक करै छलै से करै छलै, आब तऽ मोहर हँ संगे तऽ लड़ऽ लगलै उएह लोक। चाहै छियै, गुदुर गुदुर होइ है तऽ होइ दियौ, बुझलियै? होइ दियौ, अपना दुनू गोरा भागि जाउ, सबके मुँह काला भऽ जेतै, बुझलियै कि नहि? हम नहि भागै वाला छी, है ना? देख छक। हमर बेटा एगो यऽ, है ना? हम बेटा के छोड़ के नहि जाय वाली छी। बेटा, बेटो के लऽ लिअ, बेटो के लऽ लिअ, हम अपना लेबै बेटा के। अहाँ कहने हम ओ मौगी नहि छी तऽ जे किया अपन अहाँ सैं के प्यार छोड़ के, अपना केलियै? घर के छोड़ के हम दोसर मर्दाबा संगे भेल बुझत? फिर हट गया। अहाँके चक्कर में से पता है कि कते घटकैती के हम हटेलियै हन, हैं? कोई बात नहीं, अरे हटेलिए तऽ अहिना लोक हटबै छै प्यार मोहब्बत में। आबू अखन अहाँके प्यार किछो नहि मोहब्बत बीतल में। हन, है ना? अहाँ घटकैती आबै वाला हमरा यऽ, हमरा ओकरा जिंदगी accept संगे कऽ किया खेल लिअ। अहाँ किया बियाह खेलियै हमरा करू। जिंदगी संगे प्यार मोहब्बत के झांसा दऽ के अहें से बियाह करब, एना छोड़ि दियौ। बजै छै जेना कि खाली हम ही ठेललियै, ई नहि हमरा संगे ज्यादा ठेलल। चंचनाउ नहि, बुझलियै कि नहि? अहाँ तऽ एहिके मतलब हमर जीवन खराब कऽ तब देली। हम कथी लए अहाँके जीवन खराब करब यौ? मतलब सही कहल जाय है कि औरत ककरो नहि होई, बुझलियै ने? नहि नहि, मर्दबा तऽ सबके होइ छै, मर्दबा सबके मर्दाबा नहि होय तऽ की? तब कथी? अभी गदारी के कर रहल है, के अभी कर रहल? मुकरि के रहल है। देखू, जे होय के रहै से भऽ गेलै। अरे प्यार छै, कतौ भऽ जाइ छै। ज्यादा दिल हमर लगै माथा छै, खराब है नहि ना? करू, बुझलियै ने? कनी दिन के बाद टूटि जाइ छै, तऽ ई सब नॉर्मली चीज छै। एहन प्यार किया मोहब्बत ककरो साथे खेल खेले खेलाना, छियै? है हैं? ना? एहिके मतलब बहुते के साथ खेलैत होबै, एना बहुते के दिल तोड़ने होबै। कहि देली। हैं? मुँह सम्हारि के बात। मुँह सम्हारि के की हम बाजू? ककरो से प्यार मोहब्बत नहि केलियै, एगो अहाँ से केली। आब हम चाहै छी हमरा अहाँ से अपन केली। दुनिया देखू, हम अपन दुनिया देखी। तऽ हमर जीवन कियाकि किया हमरो खराब परिवार केली? यऽ, से हमर यऽ, जीवन बेटा किया यऽ, खराब सब केलियै? यऽ। आँय? बच्चर बच्चर केने आँय, कथी अहाँके जीवन खराब केलियै? अहाँके जीवन संग हम कथी केलियै हन? आँय? तऽ आइ जे एकाएक कहै छी हम नहि करब, हम सही अहाँके कहै खातिर छी। हम की की आइ माय के से झगड़ा बाद केली, बाप से झगड़ा सुनू, केली। आइ के आँय? बाद अहाँ हमरा लए कैली तऽ हमहूँ अहाँ लए बहुते कुछ कैली। आइ के बाद ना हम अहाँ से मिलब आ ना हमरा से मिले के कोशिश करब, ठीक ना? हमेशा हमेशा के लेल बाय बाय, गर्दन अलविदा।